नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। और एखन हमरा संगे डॉक्टर अशोक कुमार यादव छथि, अर्थात मधुबनी के सांसद छथि और चुनावी समर में हमरा सब घुमि रहल छी। जहिना ई सब व्यस्त छथि चुनाव प्रचार में, तहिना हमहूँ सब जे छै से चुनाव कवरेज में व्यस्त छी। और की केना जे छै से एहिबेरका चुनावी रणनीति छै या फेर कोन कोन चीजके लऽ कऽ प्रायः 1.5 साल जे छै से हिनको सभक कार्यकालके हुअ जा रहल छनि। जनता जे छै से लोकसभा चुनावमे बेतहाशा अर्थात अप्रत्याशित जीत दिया के जे छै से हिनका सबके लोकसभा पठेलकनि हेँ। 40टा मे सँ 39टा सीट जे छै से एन डी ए के गेलै एहिठामसँ। तऽ बहुत रास चीज छै जाहिपर जे छै से हिनका सबसँ हिनकासँ बातचीत करब। अशोक भाई, बहुत बहुत स्वागत अछि अहाँके मिथिला मिररमे। अशोक भाई, बहुत बहुत स्वागत अहाँके मिथिला मिरर। धन्यवाद। जेनाकि हम पहिले कहलहुँ जे बेतहाशा जे छै से अप्रत्याशित जीत और ओहिके संगे संगे एकटा अहाँके और बड़का दायित्व देलक जे बिहारमे सबसँ बेसी मतसँ जे छै से जीता कऽ मधुबनी अहाँके पठेलक लोकसभा। पछिला लगभग 1.5 सालके जे अहाँके कार्यकाल रहल है, ओहि कार्यकालके अहाँके जे छै से कोन कोन एहन काज छै तकरा जिक्र करैत जे छै से एहिबेर चुनावमे की आधार बना कऽ जा रहल छी अहाँ सब? देखियौ, हमर सबके आधार जे सब दिन रहल कामके आधार रहल। हमसब जब जनताके बीचमे जाइ छी तऽ कोनो न जाति न पाति न धर्म, सिर्फ विकासके लऽ कऽ जाइ छी। आओर जहियासँ नरेन्द्र मोदी जी प्रधानमंत्री बनलखिन ओहि दिनसँ अहाँ देख लियौ हुनकर कार्य करैके कि सब दिन पहला दृष्टि हुनकर गाँव गरीब किसान पर गेली। चाहे किसान के आय दुगुनी करे के सवाल हुए या गाँव में हर घर में बिजली हुए, शौचालय हुए, हेल्थ कार्ड हुए, विभिन्न योजना जो सिर्फ गाँव गरीब तक आइ तक कोनो सरकार नहीं कयलक। तऽ हमसब विकासके मुद्दा बनेने छी। एहि कोरोना कालमे अहाँ देखने होबै कि विश्वके सबसे बड़ा महामारी, एहि महामारी कालमे भी एहि देशके 130 करोड़ जनता श्री नरेंद्र मोदी जी के बात पर कभी थाली बजनाइ, घंटी बजनाइ, मोमबत्ती जलानाइ, एक पैर पर जनता खड़ा भऽ गेलै। कैलाकि पूरा देशके जनताके नरेंद्र मोदी जी के विकास पर हुनका भरोसा छनि हर क्षेत्रमे, चाहे सीमाके मामला हुए, जवानके मामला हुए, गरीबके, किसानके, मध्यम वर्गके या व्यवसायीके, हुनकर दृष्टि हर जगह जाइ छनि आ सबके लऽ कऽ चलि रहल छथि। ताहि लऽ कऽ हमर सबके जे जीत भेल रहै पिछला बार लोकसभामे, ओ नरेन्द्र मोदी द्वारा कयल कामके चलते हमरा सबके जनतासँ आशीर्वाद भेटल आओर हमसब अधिक मतसँ जितलहुँ। ठीक छै कि हम मधुबनीमे पूरे बिहारमे सबसँ ज्यादा वोटसँ जितलहुँ, लेकिन एना नहि छै। पूरे बिहारमे वोटके अहाँ मार्जिन देख लियौ तऽ अच्छा खासा मार्जिन छै। ओ सिर्फ नरेन्द्र मोदीजीके क्रियाकलाप, हुनकर द्वारा काम कयल आओर बिहार सरकारमे नीतीश कुमारके नेतृत्वमे जे सरकार है हुनको द्वारा जे विकासके काम भेल है, ई दुनू आदमीके विकासके कामके चलते हमरा सबके एते बड़ा बहुमत मिलल। 40 से 39 सीट एन डी ए हमसब जितलहुँ। अहाँ कहलहुँ जे ताली थाली मोमबत्ती, चाहे ओ मीडियाकर्मी होय चाहे ब्यूरोक्रेट्स होय, एक एकटा आदमी जे छै से एहि चीजसँ कनेक्ट भेलैए, एहिमे कोनो शक नहि छै। बियॉन्ड ऑफ जे छै से ओकर प्रोफेशन, ओ सब ओहि चीजके प्रधानमंत्रीके सङ्गे सुरमे सुर मिलेलकै। लेकिन बहुत जगहसँ एहनो एहनो चीज एलैए जे नौकरी लोकके जा रहल छै। बहुत जगहसँ एहनो चीज एलै जे स्वास्थ्यकर्मीके सैलरी नहि भेट रहल छै। दरभंगा मेडिकल कॉलेज अस्पताल जे अपना सभक एकमात्र लाइफ लाइन अइ एखन, ओहिमे सँ एहन एहन दृश्य एलैए जे ऑक्सीजनके बिना लोक तड़पि तड़पि कऽ मरि गेलै। सार्वजनिक भेलै ओ तस्वीर। एहनो एहनो तस्वीर एलैए। तऽ एक सालमे जे छै से कोन कोन काज, जेना एम्सके बात भऽ रहल छै, एयरपोर्टके बात भऽ रहल छै, तऽ एक दिस तऽ हम ई कहि रहल छियै जे एम्स आबि रहल छै, एयरपोर्ट आबि रहल छै, लेकिन दोसर दिस जनताके विश्वास नहि भऽ पाबि रहल छै जे जो दरभंगा मेडिकल कॉलेज अस्पतालके ई दुर्दशा छै, जाहिठाम हमर मित्र छथि प्रवीण जी, ओ बहुत बढ़िआँ हमरा एकटा उक्त कहलथि जे दरभंगा तैँ साफ छै जे सुगर छै, बड़ा एकटा कटाक्ष कहने छलथि हेँ। तऽ केना जे छै से जनता एहि चीजके विश्वास कऽ लै जे डी एम सी एच I तक जे छै से सही नहि भऽ सकलै, तऽ फेर केना जनता विश्वास करतै एहि चीजपर? अहाँके हम लऽ जाइ छी 15 साल पहिले, 2005 मे चलू। जे हॉस्पिटलके बात अहाँ कहलियै, तऽ गाँवमे जे पी एच सी छै, ओहि पी एच सी के भवनके की हाल रहै? जर्जर भवन। आ ओहिठाम हमहूँ ओहि समय जाइ छलियै पी एच सी या एडिशनल पी एच सी मे, तऽ दिनमे जाइ छलियै तऽ ओहिठाम डॉक्टर तऽ छोड़ू, टूटल फूटल बेड राखल रहै छै आ ओहिपर कुत्ता सुतल रहै छलै। मरीज तऽ बिल्कुल नहि जाइ छलै ओहिठाम, कोइ इलाजे करबै नहि जा रहल छै, जा रहल है। आइ अहाँ जाउ पी एच सी या एडिशनल पी एच सी मे जाउ, अहाँ एक बेर खंगालियौ, ओकर रजिस्टर खंगालियौ कि एहिठाम कते रोगी आ रहल है, कतेक ओहिठमन सबके लाभ भेट रहल है। ओ अहाँके 2005 तक जे सरकार रहै आ 2005के हमर सबके सरकार आयल है, ओ अन्तर साफ अहाँके नजर आ जायत। ओहि समयमे स्वास्थ्य घोटालामे सब लोग स्वास्थ्य घोटाला कयला, लेकिन आइ कोइ स्वास्थ्य घोटाला नहि है। आओर बिहार आर्थिक रूपसँ हमसब कमजोर छी। घनत्व हमरा पर आबादी ज़्यादा यऽ, घनत्व ज़्यादा आबादीमे हम छी, लेकिन पूरे देशमे कोरोना से मृत्यु दर सबसे कम बिहारमे है। ई हमर सबके उपलब्धि यऽ। बाकी सुधार भेल, सुधार करैके आओर आवश्यकता छै। डॉक्टरके कमी छै, अभी डॉक्टरके बहाली भऽ रहल है, डॉक्टर आयत। एहि डी एम सी एच मे हमसब देखने छी, एहि डी एम सी एच मे अहाँ सब पढ़ियौ पिछला अखबार, 10 साल, 15 साल, 20 साल पहिलेके अखबार। जब एहि डी एम सी एच मे बच्चाके जन्म होइ छलै तऽ कए बेर घटना आयल कि ओकरा कुत्ता लऽ कऽ भागि गेलैए, लेकिन आइ स्थिति नहि यऽ। सब जगह देखियौ टाइल्स लागल है। लेकिन हम फेर कहि रहल छी, सुधारके आवश्यकता छै आओर सुधरैके चाही। ई 15 सालमे हमर सबके N D A के शासनमे बहुत बढ़िआँ सुधार भेल है, लेकिन आओर भी सुधारके आवश्यकता है। लेकिन विपक्ष या कोइ आरोप लगाबे तऽ ओ अपन पहिले उपलब्धि गिनाबत, 15 सालमे अपन उपलब्धि गिना देत कि हम ई कैली आ N D A के साथ एकरा ध्वस्त कऽ देलक। जहाँ तक रोजगारके बात यऽ, ई पूरा वर्ल्डके स्थिति यऽ। अमेरिका पूरा वर्ल्डमे सबसे अमीर देश, आज अमेरिकामे भी स्थिति भऽ रहल है, चाइनामे स्थिति ई भऽ रहल है। चाइनासँ लोग आ किया देखो बड़का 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 कंपनी भागि रहल है। कतऽ भागतै? एतै हिन्दुस्तानमे एतै। जब बड़ी बड़ी सब कंपनी आयत तऽ एहिठामके लोकके रोजगार भेटतै। जहाँ देखियौ मिथिलाञ्चलमे जब अटल जी प्रधानमंत्री बनलखिन तो भपटिहा पुल, 1934 के भूकंप में भपटिहा पुल टूटि गेल रहे। लगातार कांग्रेस के शासन रहे, ललित बाबू रहथिन, ओहि समय बड़ा ऊंचा स्थान पर रहथिन, कांग्रेस के शासन रहे, लेकिन 1934 के बाद भपटिहा पुल नहीं बनत। एहि मिथिला के एक के केलक? अटल जी केला, भारतीय जनता पार्टी के नेतृत्व में जे सरकार में ओ केला। मैथिली के अष्टम अनुसूची में के लेलक? ई भारतीय जनता पार्टी सरकार लेलक। और ई कांग्रेस ई बिहार में मैथिली के द्वितीय राजभाषा नहीं बनाकर उर्दू के राजभाषा बनेलक, के केलक? ई सब कांग्रेस के शासन में केलक, कांग्रेस के शासन में केलक। तऽ अहाँ जे पिछला सरकार के, यूपीए के सरकार हुए या बिहार में श्री लालू प्रसाद जी के सरकार हुए, ओकरा अगर तुलनात्मक अध्ययन करबै तऽ हमसब विकास में बहुत आगे हमसब छी, बहुत आगे छी। बहुत बढ़िआँ बात केलहुँ हँ। चूँकि अशोक भाई जे छै से मैथिलीमे शपथ लऽ कऽ जे छै या मिथिला मैथिलीके जे गतिविधि छै ताहिमे नहि सिर्फ ई, हिनकर पिताजी लगातार जे छै एहि चीजके मान सम्मान बढ़ाबैत रहलथि हेँ। बहुत सुन्दर बात अपने कहलियै जे जगन्नाथ बाबूके कार्यकालमे जे छै या हुनके द्वारा उर्दूके द्वितीय भाषा देल गेलै। हम 2003 जे छै से देख रहल छियै, जाहिठाम मंचपर नीतीश कुमार सेहो छलथि हेँ, अटल जी सेहो छलखिन हेँ, ओहिसँ पहिलका रैलीमे जाहिमे मैथिलीके प्रस्ताव एलै जे नहि, मैथिलीके जे छै से किछु कयल जाय। लेकिन पछिला 15 सालसँ जे छै से नीतीश कुमारके सरकारमे मैथिलीके उपेक्षा एहिठाम उपेक्षित कयल गेलैए। ओ एहि दुआरे कयल गेलै जे संवैधानिक ई चीज छै जे भाषा कॉन्स्टिट्यूशनल एट्थ शेड्यूलमे स्थान पाबि गेलै, ओ ओहि क्षेत्रके, ओहि राज्यके जे छै से संवैधानिक भाषा भऽ जेतै, जे जगहके ओ भाषा छै। लेकिन 15 सालसँ नीतीश कुमार मैथिलीके कंठ मोकि कऽ रखने छथिन। ई जरूर कहैत छथिन जे बिना मिथिलाके विकासके बिहारके विकास नहि होइ छै, लेकिन बिहार राजगीत देख लियौ अशोक भाई, एकटा वैशाली शब्दके छोड़ि कऽ जँ सीता नहि तऽ फेर बिहारके परिकल्पना केना? जँ एहिठुनका सिमरिया गङ्गा नहि, जे एहिठुनका विद्यापति नहि, एहिठुनका मण्डन नहि, भारती नहि, एकसँ एक विभूति, जँ एहिठुनका रेणु नहि, जँ दिनकर नहि, तऽ फेर बिहार गीत केना परिकल्पना भऽ गेलै? एहिपर सेहो हम अहाँसँ किछु बातचीत एहिपर जानऽ चाहब जे 15 सालसँ किया, जेकि अहीँके सरकार बीजेपीके सरकार रघुबर दास झारखण्डमे द्वितीय भाषा दऽ दैत छथिन। गोपालजी ठाकुर जे छै से मांग केला है जे नहि हमरा डी डी भेटबाक चाही। अहूँ छलहुँ हेँ ओहिमे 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 शामिल, तऽ 15 साल मैथिलीके किया उपेक्षित बिहारमे कऽ कऽ राखल गेलैए? देखू, 15 साल एहिमे हम भारतीय जनता पार्टीके कतहु दोष नहि, हमसब तऽ गिनल रेडियोके प्रसारणमे मैथिलीमे भऽ रहल है आओर मैथिलीके प्रति भारतीय जनता पार्टीके रुख जे है पूरा सकारात्मक रुख यऽ। ई मैथिलीके प्रति, मैथिली भाषाके प्रति, कल्चरके प्रति पूरा सकारात्मक रुख है। आइ एयरपोर्ट खुले जा रहल है, हमसब लागल छी। ओना नीतीश कुमार घोषणा केने छथिन, लेकिन हमसब लागल छी कि एयरपोर्टके नाम विद्यापति जीके नामसँ हुए, हमसब लागल छी। दिनकर जीके बारेमे भी भारत सरकार कऽ रहल है। तऽ जते विभूति मिथिलाके छै ओहिके बारेमे भारत सरकारके एक हमसब आवाज उठेली है। एहिसँ पहिले जब यू पी ए के सरकार रहै, कांग्रेसके सरकार रहै, एहिठामसँ जब अली अशरफ फातमी रहै, शकील रहै, तस्लीमुद्दीन रहै, शहाबुद्दीन रहै, तऽ ओहि सरकारमे कहियो मैथिलीके लेल आवाज नहि उठल। आओर जहियासँ हमसब गेलहुँ एन डी ए के सरकारमे, हमरासँ पहिले भी सब आदमी आवाज उठेला, जे सब सांसद छला ओहो सब आवाज उठेला, आ हम जहियासँ दुनू आदमी गेलहुँ तहियासँ हर मामला पर, चाहे विधानसभामे कोनो ने कोनो, लोकसभामे कोनो ने कोनो माध्यमसँ हमसब ई सवालके उठबैत रहै छी। आओर भारतीय जनता पार्टी मैथिलीके प्रति बिल्कुल सकारात्मक रुख यऽ भारतीय जनता पार्टीके, आओर मैथिलीके लिए मान और सम्मानके लिए जहाँ तक जे करय पड़त हम दुनू आदमी मिथिलावासीके सहयोगसँ हमसब करब। प्रधानमंत्रीसँ हमसब भेँट करय गेल रही, हम गोपालजी ठाकुर झंझारपुरके सांसद रहथि, अररियाके सांसद रहथि, सुपौलके सांसद रहथि, सीतामढ़ीके सांसद रहथि, हम सब आदमी गेली। हुनका कहलियै मखानाके बारेमे, माछके बारेमे। अहाँ देखबै एखन मखानाके श्री नरेंद्र मोदी जी अपन भाषामे कहने छथिन, अपन भाषणमे कहने छथिन कि मखानाके ब्रांडिंग क्यों नहीं हो सकता है। एहि आत्मनिर्भर बिहारमे मखानाके लेल की की पैकेज घोषित की गेल है अहाँ सबके जानकारी यऽ। मखानाके लेल, माछके लेल सीधा कहलखिन। ओहि दिन कोरोना शुरू भेल रहै तो हमसब पाग चादर नहि लऽ जाय देलक अन्दर सुरक्षाके दृष्टिसँ, तऽ हमसब कहलियै कि सर मिथिला का पाग चादर से सम्मानित करना चाहते हैं। बोले अच्छा अच्छा, ओ पाग पाग वो फूल पाग पाग है ना। और खुद स्वयं बोले अरे आपका मिथिला का तो मखाना मिथिला में ही होता है, मैं डेली खाता हूँ मखाना। और बताए कि क्या क्या इसमें तत्व है। और मांस के बारे में वो कहला कि अगर आपके यहाँ मछली का खेती अगर किया जाए तो जो इतना टन जो आता है साउथ से सो आपके बिहार में, तो इसलिए नरेंद्र मोदी जी के मिथिला के प्रति एक प्रधानमंत्री जी के, मुख्यमंत्री छोड़ एक प्रधानमंत्री जी के आज तक मैथिली मिथिला मखान पान माछ आज तक कोनो प्रधानमंत्री ई सब बुझबो नहीं करे। मनमोहन सिंह बुझबो नहीं करते कि मखान की है, पाग की है, माछ की है, बुझबो नहीं करते। या कांग्रेस के नेता आई राहुल गांधी के पूछ लियो तो नहीं पता है, कोई नहीं बता पाए। या आरजेडी के लोग से पूछ लियो, एते दिन तो आरजेडी के लोग रहल, सत्ता में रहल, सब कुछ रहल, किया नहीं मैथिली में लेलक शपथ ग्रहण, किया नहीं पाग लगल ओहिठाम लेलक, नहीं लऽ पायल। अगर कुछ करैके आवश्यकता छै तऽ आओर भी कुछ करैके आवश्यकता छै, हमहूँ कहै छी आओर सरकारके द्वारा हैत। लेकिन जे कुछ भेल ओ भारतीय जनता पार्टी या हमरा सबके सरकारके माध्यमसँ ही अगर मैथिली मिथिला या मिथिलाके विकास भेल तऽ ओ सिर्फ भारतीय जनता पार्टीके ही कारण भेल। कने हम मधुबनी दिस अबै छी, चूँकि कने हमरो स्वार्थ है, हम स्वयं अपना सब एक जगहसँ छी। जखन बाजार पार करै छियै तऽ जाम एकटा बहुत बड़का समस्या छै। बस स्टैंड सँ लऽ कऽ लालटेन पट्टीवला जे रोड छै 13 नम्बर गुमती तक, ओहिठाम नाक नहि देल होइ छै। जल जमाव, मतलब बिहारके तमाम शहरके अगर मोतिहारी आओर नालन्दाके हम छोड़ि दियै तऽ सभटा अनप्लान्ड छै। ओहिमे मधुबनी एकटा एहन विचित्र स्थिति छै जे लहेरियागंजके जाम होइ या फेर थाना मोड़के जाम होइ, आखिर कहिया एकरासँ निजात भेटतै आदमीके? देखियौ, मधुबनीमे जाम छै तऽ अहाँ शायद हम जे पार्लियामेंटमे बोलल छी शायद नहि देखने हेबै। हम पार्लियामेंटमे उठेने छी अहाँके रेलवे ओवरब्रिजके लिए, 3 गो ओवरब्रिजके, एगो 13 नंबर गुमती भी रहै। हम पार्लियामेंटमे एहि चीजके मांग केलिए कि मधुबनीमे घंटों घंटा जाम रहैए, छात्र स्कूल नहीं पहुँच पबैए, कर्मचारी अपना ऑफिस नहीं पबैए, रोगी हॉस्पिटल नहीं पहुँच पबैए। हम पार्लियामेंटमे उठेने छी, अहाँ देख लेबै, यूट्यूबमे चेक करबै तऽ ई ओवरब्रिजके लिए तऽ हम एहि ला लागल छी। आओर अखनी केना कहूँ, जब तक नहि भऽ जेतै तना तक तऽ घोषणा नहि करब, लेकिन एहि लए एहिमे हम लागल छी कि मधुबनीके जामके समस्यासँ निजात होयत। दोसर बात जल जमाव कहै छै, जल जमाव अहाँके सब जगह है, सिर्फ बिहारेमे नहि यऽ, दरभंगेमे नहि यऽ, मधुबनीमे नहि यऽ। अहाँ चलि जाउ जतेक विकसित जकरा शहर कहै छियै, तऽ 2टा 1टा भयङ्कर बारिश भऽ जाइए तऽ लगै छै शहरमे बाढ़ि आ गेल। चूँकि नालाके आवश्यकता छै आ किछु आब हमरा नहि कहैके चाही, लेकिन किछु हमरो अहाँमे छै कि आगेमे अगर नाला बनल अइ तऽ कनि इहो नहि होइए कि नालाके कनि खोचारि दियै, किछु कऽ दू, नाला जाम है। ई लोकल जे मेयर हुए या ओहिठामके नगरपालिकाके चेयरमैन हुए, ओकरो काम छै कि नालाके कमसँ कम समयपर सफाइ सुथरा भऽ जाय, सफाइ सुथरा भऽ जाय। लेकिन एहिमे हम देख रहल छी कनि अभाव है। एहिमे जन जागरूकता अभियान चला ले पड़त। जेना नरेंद्र मोदी जी कहलखिन स्वच्छ भारत, तऽ एकर प्रभाव पड़लैए। देखबै कि आब यत्र तत्र थूकै, तऽ आब हमहूँ सब कतहु जाइ छी, दिल्ली तिल्लीमे घुमैत रहै छी, तऽ कनि एन्नी ओन्नी किछु टुकड़ा रहल किछु फेकैमे या किछु खाइत रहली, किछो पोलिथीनमे आ गेल, तऽ एगो मोन केलक फेके, लेकिन फेर याद पड़ि जाइ, फेर ओकरा लऽ कऽ आ जेबीमे मोड़ि कऽ राखि लै छी। कतहु स्थान भेल तऽ हमसब ओकरा फेक देलहुँ। तऽ लेकिन जल जमाव नालीके मे थोड़ा सा जन जागरणके भी आवश्यकता है, हम अहाँके भी आगे आबैके चाही। लेकिन ई पूरा ई लोकल प्रशासन, नगर निगम है या नगर परिषद है, ओकर सबके जिम्मेवारी छै, ओहो सब आगे हुनका आबैके चाही। 2014मे जखन पार्टीके घोषणा पत्र बनलै भारतीय जनता पार्टीके, तऽ ओहिमे संजीव सिन्हा, ओहिमे किछु हमर मिथिला मिररके टीम, हमसब ओकरा मैथिलीमे ट्रांसलेट करलहुँ घोषणा पत्रके। तऽ एहिबेर चूँकि अहाँ सांसद छी तऽ अपना अहाँके जे भारतीय जनता पार्टीके नीतीश भाइ कऽ रहल छथि जे ओ मैथिलीमे सेहो, तऽ हुनका सबके किया नहि कहल जाय जे हमर भाषा जहन संवैधानिक अइ, जखन अष्टम अनुसूचीमे अयलाके बाद अहाँ सब जाकऽ ओहिठाम मैथिलीमे शपथ लै छियै, तऽ जँ मधुबनीके मतदाता छै, मधुबनीके अशोक जी छथि, मधुबनिएके हमरा सब छी, तऽ अपन बात अपना भाषामे किया नहि कहबै जे हमसब जे छै से जँ गुजरातमे हमरा सब जाइ छियै तऽ नरेन्द्र भाइ मोदी गुजरातीमे बात करैत छथि, तऽ से प्रवृत्ति जे छै से हमरा सबमे किया नहि डेवलप कऽ रहल छै? जते अष्टम अनुसूचीमे भाषा शामिल है ओहि भाषामे अहाँ पार्लियामेंटमे बाजि सकै छी, बाजैके छूट छै। लेकिन लिखितमे जेना क्वेश्चन आवर छै या कोइ चीज छै तऽ लिखितमे जवाब दिएके लेल अभी हमसब ओहू लए लागल छी, लेकिन अंग्रेजी हिन्दीके अलावा दोसर भाषाके नहि छै। नहि नहि, ई चीज तऽ अहाँ करेक्ट करबे करू। हमर ई कथन छल जे एहिबेर जे भारतीय जनता पार्टीके जे उम्मीदवार सब छथि ओ सब कमसँ कम अपन पोस्टर बैनर जे छै से मैथिलीमे बनाबै, ताहिसँ जे छै से एकटा ई हेतै जे लोक कनेक्ट कऽ सकतै। एखन जे एकटा वर्ग विशेषके भाषाके मैथिलीके बना कऽ छोड़ि देल गेल छै से ई हेतै जे आब नेताजी मैथिलीमे बाजि बाजि रहल छथि। अशोक भाइ कतेक सुन्दर बजला है एखन, एते पहिलहो हमरा अहाँके जे छै से मैथिलीमे बहुत बढ़िआँ बातचीत भेल है, लेकिन जँ हमसब अपना भाषाके अथी करऽ लगबै तऽ रोजगारके एकटा बहुत बड़का केन्द्र बनि जेतै। देखू, सब काम सरकारेसँ नहि हैत, सब काम जे कहबै सरकार कऽ देत से नहि हैत। पहिले हम अहाँ ईमानदारीपूर्वक बोलू जे आन्दोलन चलबै छी या हम ओहिके पक्षमे छी। कए दिन गेलियैए गरीबके झोपड़ीमे, कए दिन गाँवमे गेलियै, गरीबके यहाँ गेलियै, किसानके यहाँ गेलियै, ओकरा समझाबै लए गेलियै हम अहाँ कि अपन भाषा है, मातृभाषा है, एहिके लेल हमसब आन्दोलन करी, अपना भाषामे बाजी, सब काम अपना भाषामे करी। ई सामाजिक जागरूकता जगबैके आवश्यकता है सब आदमीके, सिर्फ नेताके नहि, हमरा नेताके नहि, सब एक एक आदमीके मिथिलामे जते रहैवला व्यक्ति छी ओकरा बोध करबे पड़त। ब्राह्मण छी तऽ मैथिल ब्राह्मण छी, यादव छी तऽ मैथिल यादव छी, पासवान छी तऽ मैथिल पासवान छी, चमार छी तऽ मैथिल राम छी। ओहिमे जब तक भाव नहि हम अहाँ जगेबै, आ सबके मिलकऽ करय पड़त, सबके मिलकऽ करय पड़त। लेकिन आब जे अखन जे चर्चा छै एक कि मैथिल, मैथिल मतलब बुझि लै जे एक विशेष जातिके बारेमे, विशेष जातिके बारेमे लोक समझि लै छै, लेकिन ई भाव हमरा अहाँ पूरा समाजके, मिथिला समाजके, चाहे कोनो जाति हुए, ओ गाँव, हँ, मिथिलामे जकर जन्म है ओ मैथिल यऽ, आ कोनो जाति यऽ, हम छी तऽ मैथिल यादव छी, कहू लोकके समझाबू की छी तऽ मैथिल यादव छी, मैथिल सहने छी, मैथिल पासवान छी। एकर जनजागरण चलबै पड़त, सब आदमीके चलबै पड़त। बुद्धिजीवी हुए, पत्रकार छी अहाँ, हम नेता छी, हम कार्यकर्ता छी, सब दलके लोक जाति पातिसँ ऊपर उठकर है ना मैथिली भाषाके आगे बढ़बैके लेल चलै पड़त, गाँव की ओर, गाँव की ओर चलै। बढ़िआँ बात, बहुत सुन्दर बात अहाँ कहलहुँ हेँ। अन्तिम सवाल, की भारतीय जनता पार्टीके बी टीमके रूपमे एल जे पी काज कऽ रहल छै या फेर की केना छै, से किछु अन्दरके बात जानऽ चाहै छी। देखिए, हमारे राष्ट्रीय अध्यक्ष हो कि अमित शाह जी हों या हमारे बिहार में नेता हैं सुशील कुमार मोदी जी हों। हाँ हाँ हाँ, अच्छा, सॉरी, हमर सबके राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा जी छथि, पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष और गृह मंत्री श्री अमित शाह जी छथि, और बिहारमे हमर सबके नेता सुशील मोदी छथि या अन्य नेता, सब नेता, सब आदमी आइ से नहि 6 महीना साल भर पहिले कहि देलखिन कि बिहारमे हमसब नीतीश कुमारके नेतृत्वमे चुनाव लड़ब और नीतीश कुमार जी मुख्यमंत्री बनता। और चुनाव कालमे भी अहाँ देखने होबै जे घोषणा भेलै, हमर सबके प्रदेश अध्यक्ष डॉक्टर संजय जायसवाल जी स्पष्ट रूपसँ प्रेस कॉन्फ्रेंसमे कहलखिन कि जे व्यक्ति या कोनो पार्टी नीतीश कुमारके अगर मुख्यमंत्री मानब तऽ हमरा संग रहू, जे व्यक्ति अगर नीतीश कुमारके मुख्यमंत्री नहि मानब ओ नरेंद्र मोदी जीके फोटोके भी यूज नहि कऽ सकै छै। तऽ हमर सबके गठबंधन यऽ जनता दल you के साथ, माझी जी के साथ, मुकेश सहनी के साथ, बस हम एते 4 गो दल छी, 4 गो दल मिलकर लड़ि रहल छी और बिहारमे हमसब कम से कम 200 से 220 सीट हमसब जीतब। चूँकि ई शुरुआती बातचीत अइ, जेना जेना चुनाव प्रचार जवान हेतै हमरा सब फेर बैसब और बहुत बहुत बधाई अहाँके, धन्यवाद अहाँके समय देबाक लेल। चलू, बहुत बहुत धन्यवाद, बहुत। तऽ ई छलाह है डॉक्टर अशोक कुमार यादव, मधुबनीसँ सांसद, और निश्चित रूपसँ जे छै से एकटा बहुत सुन्दर बात कहलनि हेँ जे एकटा जनजागरण करऽ पड़तै। सबटा चीज सरकारे पर जँ छोड़ि देबै तऽ कने घोंच पोंच भऽ जेतै। जतेक काल हमरा सब आत्मावलोकन नहि करबै, जतेक काल हमसब स्वयं नहि चेतबै, ततेक काल तक जे छै से अहाँके केओ नहि आङ्गुर पकड़ि कऽ आगाँ लऽ जायत। पूर्ण ठेल कऽ ककरो गाछपर नहि चढ़ायल जाइ छै। कनेक जँ अहाँ कोशिश करबै तऽ केओ एक रत्ती धक्का दऽ दै छै तऽ लोक ऊपर चलि जाइ छै। समाजके एहि चीजके सोचऽ पड़तै। सहयोगी राजीव चौधरी, भुवन कुमार झा और खुशबू चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, बिजली, दरभंगा।